जी प्रणाम। आशीष। हमर अहो भाग्य जे आइ अहाँ हमरा नंदन म्यूजिक स्टूडियो में एलियै यऽ। बंधुगण, हमर अहो भाग्य जे आइ नंदन म्यूजिक स्टूडियो में श्री उदय चंद्र झा विनोद जी, जिनका साहित्य अकादमी अवार्ड भेटल छनि, न जाने कते पुरस्कार अवार्ड भेटल छनि, सेवानिवृत्त भेलाके बादो रचना में दिन राति मैथिली के संवर्धन में अपन जीवन लगौने छथिन। हमर परंपरा है, आइ हम बजौलियन हैं अपना स्टूडियो में काव्य पाठ श्रृंखला में। आ स्टूडियो के परंपरा छै जे विद्वान, कलाकार, नाटककार, गीतकार सब गोटे के हम सम्मानित करै छियै। तो आदरणीय श्री उदय चंद्र झा विनोद जी के नंदन म्यूजिक स्टूडियो में हम कुंज बिहारी सम्मान करै छी। नंदन म्यूजिक स्टूडियो में कुंज बिहारी जी द्वारा सम्मानित हुई हम वस्तुतः गौरवान्वित छी, कृतार्थ छी। नंदन म्यूजिक स्टूडियो जे ई पहल कर रहल छथि, ई कुंज बिहारी जी सन कलाकार से संभव। मिथिला के और मैथिली के कहबाक प्रयोजन नहीं, ई कोनो अतिशयोक्ति नहीं है जे कुंज बिहारी जी एकटा अमर कलाकार हमरा लोकनि के प्राप्त भेल छथि। कतौ जाउ, एहिठाम से सिमडेगा जाउ कि दिल्ली जाउ, मैथिली कोनो कार्यक्रम हैत तऽ सबसँ पहिने शुरुओ हो से पहिने, आरंभो हो से पहिने अहाँके कुंज बिहारी के रिकॉर्ड, कुंज बिहारी गीत भेट जायत। और तकर बाद ई काव्य पाठक अभियान, ओना कविता के संगीत के तो संबंध सही है, गीतो तो कविते थिकै, गीते लिख कऽ विद्यापति महान कवि वाला। अस्तु, हम कृतार्थ छी, हम धन्यवाद दै छियनि। और आब जे हिनक अभियान छनि तकर स्वागत करैत हम काव्य पाठ प्रारंभ करै छी। 1967 के मिथिला में साप्ताहिक में हमर पहिल कविता छपल रहे, पड़ल उनटे अछि पासा। एहि 56 वर्ष तकर भेलै, तकर भेलै 56 वर्ष सँ एकटा काज जे हम मुख्य कऽ रहल छी से किया जे जोड़ैत रहै छी, किछु किछु लिखैत रहै छी, ओहिमे का किछु बानगी अपने लोकनिक सोझा प्रस्तुत कऽ रहल छी। 1985 में हमर एकटा किताब आयल रहै, भरि दे गौरा। ओहिमे एकटा कविता रही जाहिमे हम अपना लेखन के परिभाषित करबाक प्रयास केने रही। हम ओतहिसँ प्रारंभ करै छी। एहि कविताक शीर्षक छै, कतेको मन से पढ़ने हेबै, हमर लेखन। हम टुकड़ी भरी रोटी आ प्रेम लिखै छी, हम टुकड़ी भरी रोटी आ प्रेम लिखै छी, हम गामक संबंध कुशल क्षेम लिखै छी। हम टुकड़ी भरी रोटी आ प्रेम लिखै छी, हम गामक संबंध कुशल क्षेम लिखै छी, हम संझा के आंचर तर दीप लिखै छी, हम संझा के आंचर तर दीप लिखै छी, हम सागर के शंखार सीप लिखै छी, हम सुंदर के राख कोर कोर लिखै छी, हम सुंदर के राख कोर कोर लिखै छी, हम फगुनायल देह पोर पोर लिखै छी, हम सुंदर के राख कोर कोर लिखै छी, हम फगुनायल देह पोर पोर लिखै छी, हम जार के धर्म तेल गर्म लिखै छी, हम बात बहुत भाई नर्म नर्म लिखै छी, हम जार के धर्म तेल गर्म लिखै छी, हम बात बहुत भाई नर्म नर्म लिखै छी, हम पनियायल खेत और ठाढ़ लिखै छी, हम पनियायल खेत और ठाढ़ लिखै छी, हम अस्पताल आ अपन बोखार लिखै छी, हम माथ परक धान केर बोझ लिखै छी, हम माथ परक धान केर बोझ लिखै छी, हम लटपट नहीं बात सोच सोच लिखै छी, हम भाई बंधु केर करुणास लिखै छी। हम भाई बंधु केर करुणास लिखै छी। हम माइक खरजितिया उपास लिखै छी। हम आंगन बेपर्द पैर सर्द लिखै छी। हम आंगन बेपर्द पैर सर्द लिखै छी। हम अपना करे जाके दर्द लिखै छी। हम आंगन बेपर्द पैर सर्द लिखै छी। हम अपना करे जाके दर्द लिखै छी। हम पीपर आ केरा के पात लिखै छी। हम पीपर आ केरा के पात लिखै छी। हम गामक मलिकानक गतात लिखै छी। हम सासु आर संसद के बोल लिखै छी। हम सासु आर संसद के बोल लिखै छी। हम रसगुल्ला नहीं अगबे ओल लिखै छी। हम रसगुल्ला नहीं अगबे ओल लिखै छी। हम कलुका संग्रामक अंदाज लिखै छी। हम कलुका संग्रामक अंदाज लिखै छी। हम कलुका भगवानक आवाज लिखै छी। हम खेत आ खदानक संकल्प लिखै छी। हम शुंभ आ निशुंभक विकल्प लिखै छी। हम खेत आ खदानक संकल्प लिखै छी। हम शुंभ आ निशुंभक विकल्प लिखै छी। हम आंगन के अरिपन आ गीत लिखै छी। हम आंगन के अरिपन आ गीत लिखै छी। हम सामूहिक गानक संगीत लिखै छी। हम मुँह में पान दुइ विधान लिखै छी। हम अपन गाँव में लेल संविधान लिखै छी। हम मुँह में पान दू विधान लिखै छी। हम अपन गाँव में लेल संविधान लिखै छी।